ओ राम जी। चाउमीन चाट खेबै, झूला पर सेहो झुलबै, चाउमीन चाट खेबै, झूला पर सेहो झुलबै, मजा आइ खूबे एतै ओ राम जी। आई मेला देख जेबै ओ राम जी, हमर जीजा घरे औतै ओ राम जी। आई मेला देख जेबै ओ राम ये सारा जी, पट्टी हमर वाली बहिन बड़ा खुश छी की बात? ये बहिन, हाँ। बात कुछ एहन छै तऽ खुश केना नहि रहू। अरे वाह, हमर छोरू अपना बड तैयार भऽ कऽ आयल छी, की बात? ई चश्मा लगा कऽ हैंड बैग टांगि कऽ कहाँ के तैयारी छै? ये बहिन की कहू, मेला देखे ला जा छियै। मेला देखो? हाँ। अकेले? अकेले नहीं, तऽ? हमर जीजाजी फोन कले रहल खुन हाय कि मेला में अबै छथुन। के माय के, अहूँ की जीजाजी? हाँ। जीजाजी। अहाँ के जीजाजी? जीजाजी हमरो अबै लऽ जेतै मेला घुमबै ला। आब तो बहिन हम जब कुमार जे छलियै हँ तऽ हमर जीजाजी जींस टी शर्ट हमरा खरीद दै छलै आ पहिना दै छलै आ साइकिल पर बैठा के ले जाइ छलै मेला देखाबै ला। सेम बात, इएह हाल तऽ हमरो। हमर जीजा तऽ हमरा हाफ पैंट कीन दै, वेस्ट कीन दै आ बैठा लै पेन्हा के ओ कपड़ा अपन अथी साइकिल पर, छोटका वाला साइकिल रहते, बहुत छोट, ओ छोट, आ गुरका के लऽ के चलि जाय। ये तऽ ये के तऽ अखने जे हमरा जरा बजे भुकै है हाँ। तऽ हमर मनसा के ने बड्ड चढ़नी चरण पर, जखने जीजा के जे नाम लेब तखने मनसा के देह में जेना आगि धऽ ले है, लेकिन की करू? ये बहिन तऽ सेम बात तऽ हमरो है, ओही से जीजा के मेले में बोललिए। मर्दाबा जे सुनत जे हमर जीजा आवे वाला है, बिन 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 करे लगत। ताहि के चलते हम कहलिए कि जीजा के चुपे चापे, जीजा जी यौ मेले में आउ आ मेले में दुनू के मेला घूमब। अरे वाह, हम तऽ घर ही बजली गजा ने से घर ही हमर जीजा होइते। हम नहि बजबै आ घरे। किया नहि बजा? से तऽ है खाली नाम के, नहीं है कोनो काम के, तऽ कथी करू? हाँ, ई बात एगो बात कहू बहिन? हम्म। 500 रुपया हेन तऽ देथुन तऽ। हाँ, 500 रुपया? हाँ। हम अहाँ के धुर जा, कथी कहै छियै बा, केहन भऽ गेलै यहाँ? आइए हम कहाँ से पैसा दू? हमरा कोनो मनसा कमा खटा के दै छै जे हम अहाँके पैसा दू? केहन ये चीज? बहिन, ये- आइए एगो बात, चश्मा लगा लेली, पर्स टांगि लेली, जाइ छी मेला आ संग में पैसा नहीं यऽ? ये के देखे जब जब पर्स में पैसा है कि नहीं है, पैसा नहीं तैयो तैयारी होकर जा लगले। अहाँ 500 रुपया दे देबे तऽ जब इनके कनका कुछो कुछो खरीद ले। हमरो नहीं छै पैसा, मनसा नहीं देने है। ओ तऽ हमरा हमर जीजाजी घुमेथिन, वएह पैसा खर्चा करथिन, ताहि दुआरे हमरा पैसा के कोन काम? ये तऽ जीजाजी तऽ हमरो खर्चा करते, मगर भाड़ा किराया ला पैसा चाही ना? आँ? पैदले चल, पैरे पैरे जा। ओ तऽ अहाँ नहीं देबै? अहाँ तऽ किछु ने किछु उपाय लगाबी के होतै। अच्छा, अच्छा। जाइ छी हम घरे। लगा बुझ, ई तैयार भऽ कऽ तऽ निकल चलने मेला, हम कखन जेबै? बाप रे, ई पता नहीं जीजाजी कखन अयथिन नहीं अयथिन से नहीं जाए। जाइ छी साली के मेला आइ घुमेबै, चाउमीन चट खुएबै, मजा बड़ा एतैयो, हाँ हाँ एतैयो, हाँ हाँ एतैयो। जा रहल छी साली ना, साली के आइ मेला घुमबै लए जाइके यऽ हमरा अपने। आँय, किएकि जाहि समय हमर विवाह भेल छलै तऽ हमर सारि छलै छोट छोट, आ ओकरा बचपनेसँ आदत छै कि हमरा साथे मेला घूमैके। आँय, फोन केने छल हमर सारि, कानै छलै, कहै छलै जीजाजी मेला घुमा दिअ ने, मेला घुमा दिअ ने। आब कहलियै नहि घुमा देबै तऽ फेर रुष्ट भऽ जेतै सारि हमर। आँय, फेर नाराज भऽ जेतै, बजबो नहि करतै, किएकि साले भरि भेलै बियाहके। आँय, आ से साथे ओकरा मन नहि लागै छै घूमैके मेला, आ जीजा साथे बड़ा मन लागै छै। हमरा काम करे करे में जे गैर फाटल रहैया आ मौगी सबके एकदम सुकुमार जाइत रहत घरमे। कहाँ गेलू ये? पानि लेने आउ, एक लोटा पानि पियो। हाँ, आबि गेलियै? हाँ। कहलहुँ हैया बाल्टीन में पानि रखल छै, तऽ लोटा छै आ हाँ। देखियौ खाना पीना सबटा बना के रख देलहुँ हँ हम। अहाँ खाना पीना निकाल के खा लू, पानि पी लू, अहाँ पंखा चला के आराम कर लू, ठीक? ई की बाजि रहल छी से? हम कनी आबै छी। कतौ जाइ छी से आबै छी, बतायब ने हमरा। अरे मूर्खे छी की, कनिको ज्ञान नाम के चीज नहीं है। अखन की चलै छै? दशहरा। हाँ, दशहरा चलै हाँ, छै। तऽ दुर्गा मैया के मेला देखे जेबै कि नहि जेबै? तऽ अकेले जेबै? अरे अकेले किया जेबै, साथ में छथिन ना के छै जीजाजी। साथ में? जीजाजी। अरे तोरी के जीजा सब जेतै आ हमरा सब नहि जेतै। बाप रे बाप, की एकरा दैये? अहाँ संगे जाके की करब? अहाँ के जेब में पैसा ये जे अहाँ के संगे पैसा के की बात छै? अच्छा, हाँ। बिना पैसे के मुंहे देख के माता के मुंह तो है जब पाई के तू यो, बुझलियो? ठुनका से ठोर फोड़ दो। के हमरा परिवार हमरा के? जीजा के नाम ले देखला ब्लड प्रेशर हाई भ जाय हा, मिर्गी के दौरा आबि जाय हा। बैंक मछली काट ले है जेना भाग जा कि हम कह दै छी हम तऽ हमरा ने बेल मत के काटत अहाँ जे तऽ मत छियै गै, केना कूद कहे गै केना कूद के छै करै छी बाप रे बाप के देख रहल एकदम सज बुझ के अपन प्यार या कतबो अहाँ बैंक जका कूद को हमरा फर्क नहीं पड़े वाला है हम कतौ से पैसा उठा लै छी तो हमरा संगे चलू ओकरा संगे जेबै हम सीधे नहीं काटि देब तऽ फेर कथी लए से बुझि लिअ ओ, अच्छा कोई बात नहीं जाओ अहाँ पैसा लऽ के जाओ हँ तऽ ठीक छै हम जा रहल छी आनै लए जाओ अहाँके घुमैये के यऽ तऽ हम घुमा देब बढ़िआँ जे ठीक छै बजर खसुआ मनसा कहीं के पैसा गेल के कर्जा लावेला आ तब कहना जेते हमरा मेला घुमावेला तोरा मुंह देख के सब कर्जा दऽ देतो जब तक तू अबे अबे तब तक तो हम जीजा साथे मेला घूम के आबि जेबे हे ओकरा संगे किन्नो नहि जबाक चाही से कहि दै छी गमे के बुझ अखन तक अहाँ बौआइ दै छियै बुढ़ेबै ना होय हम आब अतै रहब बैसल अच्छा से देख ठीक छै लिअ। जाओ जाओ अहाँ जल्दी से जाओ पहिले पैसा ठीक लऽ छै के तऽ बुझ ई मनसा के मिर्गी तिर्गी के दने दौरा पड़े छै गेलै केना चिचियाइ छै एलै कहता लेकिन जीजू हमर एक नंबर के छै अखन तक नहि एलखिन कखन एथिन कखन जेबै मेला देखै ला बाप के अलहुआबै के जीजा से नहि जेतै इसलिए 2000 रुपया उठेलियै हन आ लऽ जाइ छी अपना कन्या के बढ़िया जेतै पिज्जा आ बर्गर खिया देबै एकदम बढ़िया जेतै आ घुमा देबै एकदम सौंसे झूला सब पर बड़का झूला पर आ नाव बना सब पर से घुरा देबै। अरे चाउमीन चाउमीन चाट खुआ लजा बसाली मेला देखैले लजा बियसाली मेला देखैले। अरे आलू आलू चॉप खुआ लजा बसाली मेला देखैले लजा बसाली मेला देखैले। अच्छा तब तो ओ, बड़ी तू मजा जाने। आई। तो अरे टाबर टाबर वाला झुलुआ झूला लजा बसाली मेला देखैले लजा बसाली मेला देखैले। बस करू बस करू बस करू। किया ये? ओ ओने ने कुद बैंक मछली जी का एक तो पहले से अहाँ लेट कर देने छी, अहाँ से नाराज छी हम। आ ये नाराज छियै? हां से आइयो किया नाराज कखन से कते देर लगा देली आवे में, या अते देर कहूं लगे आवे में? बुझियौ अरे की कहै छी, हमरा तऽ बुझिते छियै साइकिल आ मोटरसाइकिल चलायल नहि आबैया। हां छोटकी वाला पर साइकिल की गेल छोटकी वाला? अरे छोटकी वाला साइकिल तऽ कहिया नहि बेच देलियै। बुझो। हाँ, कबाड़ा में बेच देलियै। एक दिन की भेलै, उएह छोटकी वाला साइकिल लऽ कऽ जा रहल छलियै पेठिया, बाप रे बाप एका एक खद्धा एलै, ओहि खद्धा में जे चक्का फसलै चक्का टेढ़ भऽ गेलै। ओ। ओहि दिन से कबाड़ा में हम तऽ खैर ओ साइकिल के छोड़ू, हमरा कथी पर लऽ कऽ जेबै? केला के एहन गर्मी में हम पैदल तऽ नहि जाउ। अरे कथी लए, सिटी रिक्शा है ना बैटरी वाला, ओहि पर अहाँके बैसा के तकर बाद लऽ जाय मेला देखबै लए। अच्छा हाँ। सही में तो देर कोन बात के, ऐसे पहले कि हमर मर्दबा आवे चलू लऽ कऽ निकल चलू। जा मर्दाबा कतऽ गेल से? मर्दबा गेल है पैसा लावेला। बुझ। हाँ ताकि पैसा लऽ कऽ हमरा मेला देखबऽ लऽ जेतै। ओ से बात है। तऽ कियाकि अहाँके अहाँके से नाम जरे सुनि- नीक लागैया मेला देखै मे। ताहि दुआरे तऽ कहै छी ऐसे पहले कि मनसा आबो जल्दी यहाँ लऽ कऽ निकल चलू। चलू चलू ना, ओ नहीं तो अहाँ दीदी से हम बहाना कऽ के एलहुँ हन अहाँ लग, बुझलहुँ? अहाँ दीदी से बहाना कऽ कऽ? हाँ। की बहाना या? अरे कहि दैतियै कि अहाँके बहिन के लऽ जायब हम मेला देखबै लए, तहन तऽ अहाँके दीदी आबै दैतै नहि आबै दैतै किन्नो नहि। से तऽ सही बात, जहिना मनसा के आगि लगैतै ने दीदियो के आगि लागि जाइ है। हाँ। हाँ, बढ़िया केलहुँ, चलू चलू चलू। ताहि दुआरे कहै छी जल्दी चलू चलू, अहाँके आइ पूरा एकदम भरि पूरा मेला घुमायब आ जे जे झूला पर कहबै तै तै झूला पर अहाँके झुलुआ झुला। चलू जल्दी चलू। सही में कहै छै लोक सब पाइ नहि करिया उतान हो गेल छौरिया। देख तऽ 50 गो रुपैआ लेके गेल रहियै मेला देखे ला, 40 गो रुपया भरे ले गेलै आ 10 रुपया के कचरी अरे मुरही कीन के खा लेलियै। टाबर, ये चलो टाबर। पट्टी वाली। जा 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 जा। ये इहा जीजा है? हाँ इएह जी हमर जीजाजी छथिन। अहाँ मेला घुमि के आबि गेलियै? की कहू ये बहिन, गेल छलियै तऽ मेला देखला, मेला तऽ बड़ा लागल छै भारी। हाँ। हाँ मगर कथी कहू, अहाँ से जे 500 रुपया मांगली तऽ अहाँ तऽ नहिये देलियै। हाँ कहाँ से देब? 50 गो रुपैआ छलै उहे लेके गेलियै, 40 गो रुपया भाड़ा लागि गेलै आ 10 रुपया के कचरी मुरही खा लेलियै आ चलि एलियै। बजर खसुआ हमर जीजा नहि अयलै। जीजा अहाँके नहि अयलै? नहि अयलै। किया या? ये हमर बहिन कहथुन बेलने बेलने मालकै, जानि गेलै से अबै है मेला देखे ला तै लागी। हाँ, बेलने हाँ। बेलने। नहि अयलै, की कहू, बतैया मन हमर विधुआइले रहि गेल। बुझलहुँ। आन साल लेखन मेला ठेला नहि घुमली, कनका सर सिंघार के चीज सब खरीद। ये मुंह कान ऐसन फैसन लगे है जेना की नेताइन के बहू छी। आ जेबी ने फूटल कौड़ी नहि आय चुत्र जाकर नाक कान कटा एली धुर जा। एहन जिंदगी सच्चा की मर जीती हम बुझता अबे, आय ये अहाँ अबे। आ आ आ अरे चलो ना जी। मेला ठेला लोग ये घूमते बहिन तो की खुद का कहू? घूमते एहि झूला मर्दाबा पर के झूलते, बाजार खसा के- जिलेबी खेते कचरी खेते मुरही खेते सब कुछ खेते लेकिन एहन कौन जिंदगी है दूर अरे कौन अच्छा, कुत्ता हम बानर से साथे मुंह जाइ छी लगाते जीजा हैं? साथे हाँ, जाओ, हम जाओ। तऽ खूब छिहर रखे लेबै छिहर रखे लेबै हाँ, झूला पर चलो, झूलबै जाओ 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 की जीजा अरे के जीजा नीक कुत्ता है, बानर जीजा के तऽ बाजार खसा खसा। कहाँ गेलू ये देखो हम नहीं हमारे पैसा लऽ के एलियै हन आ देखते नहि छियै कतौ कहाँ गेलू ये देखिए ये देखो इहो में नहि छै हमरा भेटल के पैसा ला अनलियै जोगाड़ कऽ के आ से देख नहि रहल छियै लागै जाबै के चलि नहि तऽ गेलै हन कहाँ गेलू ये देखो कतौ नहि देख रहल छियै जय कनिया आ एगो बात पूछै छी हमरा कन्या के देखलियै हन अखन ये तऽ देखलियै अपना जीजा के जरे मेला देखे जाइत अरे तोरी के हमरा भेटल के पाइ ले आ उ चल गेल जीजा से ने गेदाय गेदाय हाथ में हाथ दुनू जीजा साली धइने छलै आ चलल जाइ छलै मेला देखे ला बाप रे बाप ई दाबे के जुन्नू में कह लेलकै ये कन्या ये बाप रे बाप एहनो कहूँ मौगी भेलै जे अपना घर ला के छोड़ि देता जीजा जरे जते मेला देखे ला हम सब नहि छी अपना घर ला के छोड़ के कतऽ जाइ छी मेला ठेला में मगर छोड़बै नहीं ओकरा हो जनाइते हमर सारू हमरा बहू साथ रोमांटिक कर रहल ये नहीं तो ओकरा बहू के रोमांटिक ओकरा जेता हमहू करबै हो कनिया हाँ, काकी। हम कखनी मेला घूमे जेबै अहाँ सब देखियौ हमर घर वाला ना जे गेलखिन तऽ रिक्शा लाबे बुझलखिन हाँ। से अखन तक नहि एलै हम मनसा गेलै से कहलकै अहाँ हियाँ तैयार भऽ कऽ रहू आ हम रिक्शा लऽ कऽ अबै छी आ से गेल गेलै से ओम्हरे छै बुझलखिन आइए कनिया हाँ। कहली कि हम केना साड़ी पहिर लेबै उल्टा परला पहिर लेबै तऽ नीक लगतै ने दूर जाउ अहाँ तऽ आरो बूढ़मे अथी करैत रहै छी आब उल्टा पेरू चाहे सीधा पेरू लेकिन पेर लिअ कहली कि से हाँ। हमरा एगो मनटिक्का दऽ दिअ ने मनटिक्का पहिर लेबै तऽ नीक लागतै अहाँ तऽ आरो अथी करै छी मांग टिक्का कैला पेरब मोटका हँसली पहिर लेब गर्दनमे जे नीक लागत आइए कनिया एना किया बाजै छी तऽ कहली कि हम जाइ छी घर तैयारी उयारी होके तब आयब की हाँ जा ने तऽ तैयारी भऽ के आयब अहाँ हे लेकिन हमरा लइए के चलब मेला घुमावे ला किया कि हमरा मेला देखे ला बड़ा सियनता लागल ये ठीक छै अहाँके मेला देखला सियन तला तऽ जाउ ने ठीक छै ठीक छै हम जाइ छी पेड़ ओढ़ के आब अहाँ हाँ, जाइ छी। हम तैयारी अपन भऽ जाइ छी बुझक तऽ ई बुढ़िया बूढ़ भऽ गेला तैयो मेला देखला केना छटपट छटपट करै छै जेना छै जुआन की छौरी मंग जेता करत रहै छै हरमेशा एहन कोई बुढ़िया भेल हन ये और सब ठीक छै हाँ ठीक छै ठीक छै गेदा बड़ी गेदा देखै छी सजि बुझि के छी तैयार गेदा। हाँ सज बज के छी कने कने मेला के तैयारी छियै लेकिन हाँ। केना केना एलियै निभान हिया हमरा दूरा पर बाप के आलू केना केना एलियै हन तेहन बात बाजी छी से लेके अहाँके घर वाला ये हाँ से हमरा घर वाली साथ डबल सीरक करे अहाँके घरवाली संगे हाँ अहाँके बहिन ये से बुझियौ अहाँ केना बोलै छियै एहन सन सन बात केना की बाजू बुझियौ हम हमरा भेज देलक पाइ ले हाँ। आँय, हम ककरो से उठा से अनलहुँ भाई 4000 रुपैआ आ से चलि गेलै भैया पर अहाँके घरवला संगे आँय ओ होइ छै हमर घरवाली तू की अहाँ तऽ बहुत अथी रंग के बात बोलै छी बुझलियै ना कथी रंग के बात? हमरा कहलकै तैयार भऽ कऽ रहै ला रिक्शा लाबे गेलै हन जे रिक्शा लऽ के आबै छी अहाँ तैयार भऽ कऽ रहू मेला जायब देखै लए अहाँ जादे बुझै छी हम जुगन झूठा छी की आँय सहिए बात छै हम कहि रहल छी आँय अहाँके विश्वास नहि यऽ हमरा पर तेहन यऽ अहाँके बहिन खराब से हमरा पर की विश्वास करबै अपना पर से कहू तऽ मनसा मतलब हुआँ कखनी चलि गेलै कखनी चलि गेल से अहाँ बुझियौ ने कखन निकललै आ नहि निकललै से हमरा तऽ पता नहि छै अच्छा आँय आ मेलामे जेतै तऽ ओ मन खेलतै कि नहि खेलतै छल पता गट्टा से पर पर रहतै आँय झिल्ला सब पर झुलतै कि नहि झुलैत रहतै बुझे आँय? तऽ एना करथिन ने तऽ हम फोन कऽ के बोलबै छियनि की हँ तऽ बजाउ ने तऽ ओना तऽ नहि एतै हँ अहाँ बैठू तारे ठीक छै हम बैसै छी बाप रे बाप एहन हम देखलहुँ हँ दुनू तऽ भैया से होइए लागैए हम बड्ड संस्कारी छी हेलो हेलो हेयो कतऽ छियै अब कभी इमरजेंसी काज में फंसा है इमरजेंसी कथी भऽ गेल हँ अरे वही कनी रिक्शा लेने के लिए गए थे ना हाँ रिक्शा वाला के रिक्शा खराब हो गया वही में फंसे हैं अभी अच्छा ओ फसल कथी ला रहब जल्दी से नहीं घर आउ की भेलै अब घर में ना चार पांच आदमी सब घुसि गेल है घर पे लूटपाट कर रहल छै अरे भाई हाँ। चार पांच आदमी से घुस गेल घर में हाँ आ जेना तेना जल्दी आउ हम मेला ठेला नहीं जाबक है अच्छा ठीक छै हम रिक्शा के छोड़ दै छी हम दौड़ल आबै छी हाँ ठीक की कहलह मनसा कहीं के आँय की कहलह आबै छै हेयौ एतै कहीं नहि कहलकै ठीक छै अहाँ राखू हम आबै छी ओकरा हम तत मारि मारब से हाँ। छोड़ब नहि से कहि दै सुनू ने भान हाँ जखन एतै ने हमर घरवला हाँ। अहाँ चौकी तरमे घुसि जायब तऽ ठीक छै ओहि लए नहि छै हम चुकी तो अहाँ चौकी तरमे घुसि जायब मारि बेलना से हम ठीक कऽ दै छियै ठीक छै, मनसा ठीक छै। आबै दियौ पहिले आब पहिले ओ बेलना ओरिया कऽ रखै छियै इएह बेलना से तऽ ओकरा हम सीधा करबै ये तऽ पता लगतै जे केहन मैरम होइ छै कहाँ कहाँ है दस गो? कहाँ दीदी कहाँ है लोग सब कहाँ को कहाँ को है कन 10 गो लोग हाँ, कहाँ लुटवा है जमा कर ले क्यों लुटेरा घर में घुस के लाओ आय कौन लुटेरा बेटा रे ए दस साल के बेटा छै अरे जन्म दिया अगर ना गई बड चालू छै हाय सीधा काहे दबो जीजा जी है ई तो नहीं जीजा जी मारे मारे बुझा जा हाय बड नहीं चल जाओ जमा गए कौन बहाना को बाप रे बाप हम कहाँ कुछ करिए ठीक करै छी गए बाप रे दीदी गए टाइम जीजा के टाइम टूट जेतै मौगी समय छोड़ बाबू से कहि दै छियौ तोरा हम देखी कते रुपैआ नहि छौ आइ आ तोरा नीक लगल जीजा जी हम खट्टा छलियै बाप रे बाप एते नाम बाबू हाओ आब ने गए। तू रिक्शा लागे गेलही आ तू हमरा बहिन के लगा जा मगी अब बाप रे बाप हमर बहिन चल मगा चल अरे देखी त तोरा घर पर बतेबो तू चल तू पहिले गई तू चल पहिले खुजाइ दे मुँह में खुजाइ दे मुँह में खुजाइ दे या मगी खाली जी करे गए गए तोहार याद अथी छलौ बहाना कऽ के बजा ले ले आ तकर बाद हमरा बेलना के मारि मारै छै मार बनाए तू ना एबे न करती ही केहन सुंदर साइड साथे यानी कि तोरा छोटकी बहिन साथे हाँ। मेला घूमै छलौ आ तब तू हमरा बजा के मारि रहल छै मतलब कि हम जे जानती है कोनो चोर डकैत नहीं घर में घुसल है हाँ। तो हम ये भी नहीं करती हूँ मतलब कि 5 दिन मन हो छल ओनिये बिताब हाँ तो ओने तो तोरा हम नहीं निकलल छियो फेर मार देबो हम नहीं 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 हो गेल कपार के नीक लागै छै तू नीक लागै छै मना नहीं कर चल मेला अब हमरा जोरे तोरा जरे हाँ तू हमरा बहिन के मेला घुमा के चल गेली ना बाप के यलुआ तोहर ओहन मुंह कान हो गे सुंदर हो मुंह कान हाँ। नहीं सुंदर छल त कथी ना पहले बियाह कऽ के लेली छल गे ओकरा से कऽ लेता ना गे चुप गे लोलही दा तू गी नहीं तान हाँ। हे भगवान कारी किया झर हाँ। भागला कि नहीं भागला तोरा साथे हम जब मेला घूमे ला बेजती हम सुना बेजती सुना कथी के बेचती जो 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 बाप के यलुआ जकरा साथे छल मन घूमे के मेला तकरा साथे घूमे नहीं देला बोली है नहीं तू ज्यादा से जो। नहीं गेलियो तकरा साथे घूमे नहीं देलक साली साथे कते छल मन कि मेला में बढ़िया जगह रंग रबस करी बढ़िया से एकदम टावर वाला झूला झूली आ जखने टावर वाला झूला के गेली टिकट कटबै ला तखने मौगी फोन कऽ देलक तेना नहि बात कहलक घबरा गेलहुँ ओतऽसँ भागल भागल एलहुँ आँय आ एतऽ एलहुँ तऽ बहूके हाथ से बेलनाके मारि खाइ पड़ल देख लेलियै सब्सक्राइबर बाबू आँय देख लेलियै अरे शखमे सोहारी आ केलाके तरकारी हमर बहू कऽ देलकै ने।